कोई छी आंगन में? अरे कोई छी आंगन में? कोई नजरो नहीं आवे। अरे कोई छी आंगन में? के छी? हम छी सपेरा। आ? हम सपेरा छी। के छी? ए सपेरा? हाँ, कुछ दान दक्षिणा दिया ना। बैसू ना, लिअ बैसू, एहि पर बैसू। एहि मोटरी में साँप गोजर धरने छियै? हाँ हाँ हाँ। बाप रे, दू हमरा चार गो डर। ढोरिया है, दू चार गो हरहारा। हे। गहमन अदसर से तो हमरा डर लगे है। हाँ, अहाँके डर लगैया? हाँ। अहाँके डर लगैया? हँसै छै। लगैया? हाँ, हमरो डर लगे है एहि दुआरे कि गहमन अदसर जे सांप होय है ना, बहुत विखदर सांप होय है। ताहि दुआरे हमरा डर लगे जे कहीं हमरा काटि नहि लिया, कियाकि हमर बाबू सार मरबा के मरि गेलै, पूरा मंत्र हमरा सिखेबे नहि केलकै। ओहिके डर से हम नहि नाग नागिन के उ इच्छाधारी कथी कहै छै ओकरा? इच्छाधारी नाग नागिन। हाँ, जे गहमन एरफन जे काटै है, विखधर होइ छै। हाँ, तेकरा सबके हम नहि पकड़ै छी। बाकी ढोरिया भऽ गेल, हरहारा भऽ गेल, मछगिद्दी भऽ गेल, ई सबके पकड़ि के मे रखने छी। बाप रे बाप, हम सब तऽ वहाँ देख के डरबै। अच्छा। डर हाँ, होइ। अहाँ सबके डर लागैत होत। ए। कहली कि कुछ खाय पिए ला दान दक्षिणा, चावल आटा चाहे गेहूं आ चाहे कुछ पैसा है तऽ दऽ दिअ ने। अच्छा, उ तऽ हम किछु ने किछु अहाँके दैये देब, लेकिन एकटा बात पूछू, बुरा नहि मानब ने? नहि, कहू ने। कहली एते बड़के हट्ठा कट्ठा देह यऽ, नीक जकाँ कतहु कमैती खोटैती, हँ, घरमे घरवाली होइत, बाल बच्चा होइत, तकरा देख रेख करितियै, तऽ ई सपेरा आ ओहो कहै छियै कि तऽ बिगधर पकड़ेबे नहि करैए, गहुमन हमरा से गहुमन से हमरा डरे होइए, तऽ ई खेलौना वाला साँप ले लेके घूमै छी एम्हर ओम्हर? ई तऽ धियो पुता पकड़ै छी 12 महीनामे। देखियौ, अहाँ जे कहै छियै कमैती खटैती आ धिया पुता परिवार, केकरा ले हम कमाउ? हैं? केकरा ला? केकरा ला कमाउ? लोग अपना परिवार ला कमाइ छै, अपना मौगी धी ला कमाइ छै, बाल बच्चा ला, कन्या ला कमाइ छै। मौगी रहतै तब ना मौगी ला हम कमेबै। की आ ये कहू? तऽ बियाह नहि केले छी अखन तक ले? बियाह तऽ हम केने रहियै, सोहागो रात मनेने रहियै, लेकिन की कहू दुख के बात। जा, की भेल? अहाँ जब पूछि लेली हमरा से तऽ ई बेमारी बात- तेमारी कन्या के भऽ गेल? ना। ए, अलाई चलाई में चलि गेल? ना। तऽ की भेलै, धिया पुता होइत काल में चलि गेलै? ना, बात ई है कि बियाह कऽ के लेलियै बड़ बढ़िया, बड़ नीक, सोहाग व्रत मनेलियै, 1-1.5 महीना रहलै बढ़िया से। उ जिबलाही के बर्फ के चस्का लागि गेल छलै, बर्फ वाला डमरू लऽ के बेचे लए आबै छलै, बर्फ ले लो, बर्फ ले लो। मौगी परकि गेलै बर्फ खाइते खाइते आ बर्फ वाला से फँसि गेलै, जे बर्फ वाला संगे उड़हरि गेलै। हे भगवान। तहिया से हम ई बीन लऽ के, ई मोटरी लऽ के, ढोरिया हरहरा के पकड़ि के गाँव गाँव नगर नगर घुमि रहल छी, भटकि रहल छी कि कोनो ने कोनो भेष में हमर बहू कोनो गाँव में होतै तऽ ओकरा पकड़ि के लऽ जेबै घर जे चल। जे जे अहाँके छोड़ के एक बेर चलि देलक आ ओहो बरफ वाला के संगे, उ अहाँके कतौ भेटत? अहाँ तऽ मूर्ख छी जे ओकरा तलाश में बौआइ छी। ई कहू कि अपन काज करऽ ला बौआइ छी। ओकरा फेरा में नहि बौआउ, जीवन अहाँके बीत जायत लेकिन उ धोछी नहि भेटत। एहि दुख के मारल तऽ हमहूँ छी, की कहू। अहो। अहाँके दुख सुनली जे हमरा आँख बनि गेल। नहि कानू, नहि कानू। अहाँ साथ की घटना भेल? देखऽ से अहाँके लगैत नहि होयत कि हम दुख के मारल छी, नहि, से तऽ नहि लेकिन लगै छै। अंदर से हम बहुत टूटल छी, की कहू। कहू ना, कहू ना, एक दूसरे के दिल के बात कहबै तब ना मन हल्का होत। बियाह के हमरा भऽ गेलै 5 साल। बियाह कऽ के मनसा लऽ तऽ हमरा 6 महीना बड़ नीक रहलै। कहुना कहुना बिलमा के हमही ओकरा ओकरे घरमे ओकरे रखलियै। तकरा बाद बड़का बड़का कोबी वाली अबै बेचऽ, एक ढकिया कोबी धोछी लऽ लै, चलि अबै, गलिए गलिए बेच। हमर घरवला ओहि कोबी वालीके पीछे दीवाना भऽ गेलै, ओकरा भौजी भौजी कहऽ लगलै। अब कतऽ के ने कतऽ के मौगी। ई बुहक पोता एक दिन लऽ के चलि गेलै कोबी वाली के एते बड़ बड़ कोबी वाली के उठा के चलि गेलै कतहु भागि गेलै 4 साल भऽ गेलै, आइ तक ले कोनो पता नहि। एते घरमे रहै छी, असगर रहै छी। एगो अन्हरा हमर ससुर छी। कहू, आब ओ गलती कऽ लेलकै तऽ ओकरा पाछा पाछा हम की कऽ सकै छी? कहियो यादो नहि बौआ पोताके करै छियै। किया करू? अहाँके दुख सुनलियै तऽ लोर छुअ लागल आँख से, की कहू। नहि कानू, नहि कानू। जो दुख तोरा सो दुख मोरा, दुनू के दुख एके रंग है। लेकिन पता है, हम सोचै छी कि कोनो हमरा एगो फाटलो पुरान भेट जाए तऽ ओकरा कम से कम साथ में रखती कि हम भगवाने पर आस लगेने छियै आ भगवान पर जँ आस लगेने रहब तऽ फाटल पुरान नहि, भगवान दौड़े दै छथिन, नीके चिकन दै छथिन। एगो बात कहू, बुरा नहि मानब ने? कहू ने। हमर घरवला अहीं जकाँ देखऽमे रहथिन, हटा काटा। मुँह तऽ दोसरे रंग रहै, लेकिन हटा काटा। हमरा बुझाइए हमरे जकाँ अहाँके मौगियो रहल होय। ओहे नहि तऽ सेम टू सेम छलै, लेकिन कनि उ पातर छलै। हम मोट छी। हँ। कहलियै कि एहि की? दुनियामे जियके सबके हक छी। से तऽ हइए। उ दुनू धोछा धोछी अपन जिंदगीके फैसला कऽ लेलकै, तऽ हमहूँ चाहै छी कि बुढ़बा अन्हराके बेटी ओतऽ पहुँचा दै छी आ नहि तऽ चलिए जेतै। चलि जेबै तऽ हम दुनू चलू, कतहु अपन दुनिया बसायब। चलू ने, उहे बात हमरो मनमे खटक रहलै कि दुनू आदमी प्यार मोहब्बत करब आ कहीं दूर निकलि जायब आ शहर शहर, गाँव गाँव, गली गली हम बीन बजायब, अहाँ नाचब। आ दुनू गोटा पैसा कमायब। सुनू ने, तखन हमरा हमरा अङ्गनामे कोइ नहि छी, हमर ससुरो नहि छी आ गेलाके बाद हल्ले होतै तऽ हम की कऽ सकै छी? ओना तऽ हमर साँव भाग गेलै तऽ बहुते हल्ला भेल रहै, लेकिन की कऽ देलक सही समाज? कोइ ने कुछो करतियै। सही समाज केकर कोइ होइ है? दुख कटै छी हम अहाँ तऽ सही समाज पूरा कऽ दै है। सुनू ने। की? एहि रास्ते नहि जाउ, कोइ देख लेतै। एहि बारिए मारि चलू, इन्हिए बेसबट्टी दने निकलि जायब। चलू, चलू।